बैठू ने, बैठू ने, कहै छी। हँ, बैठू ने। यहाँके एक मिनट नहि देखै छियै ने तऽ हमरा एकदम केना ने केना मन लगैए। यहाँ बेर जेना हमर मन उड़ल उड़ल लगैत रहैए, एको रत्ती नहि, सोना सोनापन लगैत रहै छै। रातिओ कऽ सुतै छियै ने, यहाँ हमरा नजरिपर आबैत रहै छै, से बात बुझै छियै? हमर मन तऽ कखनी ने होइ छलै चलि जाय कि मतलब रातिए से कोइ मतलब यहाँ कहाँ? यहाँके मन करैत रहैए भेटैके ने? तऽ नहि कहता। ए, हमर जहियासँ अहाँके देखलहुँ ने तहियासँ तऽ की की नहि होइत रहै छै। मन मन होइत रहै छै हरदम अहाँ हमरा साथेमे रहितियै। जेना अपना के लैला मजनू के प्रेम नहि होइ छै, वही हिसाब से कहै छै ने, दिल में बसलो यहाँ, धड़कन में बसा लिअ। हँ, तहिना कहैके मतलब हमर मन कहैत रहै छै कि हरदम अहाँ हमरा सोझामे रहितियै। हमरो अहाँके देखते रहितियै। एकटा ओ मोटकी छै ने हमरो। हँ। भोटी नहि छै हमरे घरवाली, ओकरा तऽ तुरत चाहै छियै हम निकाल, कारण आंग पीठ नहि दै छै। जहियासँ यहाँसँ हम प्रेम करऽ लगलियै ने, लव करऽ लगलियै दुनू गोरा, ताहि दिनसँ ओकरा नहि दै छियै ओते आंग पीठ, लेकिन ओ हमर पीछा नहि छोड़ैत रहै छै यार। हमरो नहि मन लगैत रहै। रहलै एकोटा धान कहियो ने चितरा बरसै छलै। कहू तऽ, जे यहाँके बाँहमे बाँहिमे लै छै ने, जे सुकून भेटै छै ने, ओकरा हम नहि भेटै छै। ओ तऽ बुझि पड़ै छै जेना गोला माछ नहि होइए। ओ सौदी तऽ हमरा खर भरि नहि सहै छै। हँ, हमरो नहि। अपनो नीक आरके दुनू गोटाके देखऽ चाहतो कखनो? आह, बाप रे, नहि जोड़ी देखऽ चाहतो। एहन नीक अपना आरके। लेकिन अपनो के जोड़ी केहन नीक छै से देखै छियै। हौसले घर बसतै अपना आरके खूब बढ़िआँसँ, बुझलियै ने? तेहन के बरसलै, सब धानके सुता देलकै। 8 आना तऽ गेलै, नहि हेतै अबरी धान। धान होइवला छै ई? कोनो चीजके नहि छै कमी, निट्ठासँ ऐश मौज करबै। सौतीन के तऽ भागऽ पड़तै। ओकरा भागे पड़तै। भागै आइ भागो, काल्हि भागो, ओकरा भगा के रहबै नहि, बुझलियै? मगर ओतऽ आड़ि पर के सब छै? ई छौड़ा तऽ रम खेलना छी। एकरा संगमे एकटा छौड़ी देखै छियै। छौड़ी के छी? आ आइ अहाँ हमरा नहि ने छोड़बै कहियो। बाप, केहन बात करै छै! यहाँ से हम कते भीतर तक प्रेम करै छी, यहाँ हमरा नहि जानल यऽ। नहि सुधरतै ई, सब दिने के अहिना रहि गेलै। एकर बाप तंग भए गेलै। देखी देखी करै छै कनि। अरे बाप, देखी देखी। हमरा दिलमे यहाँ बसल छियै, धड़कनमे छियै, यहाँ धड़कन बनि कऽ चलै छियै। ए, यहाँ से जेनाकि सूरज चाँद जते प्रेम नहि करैया, ओहूसँ बेसी करै छी। जेना धरती आसमान नहि करैया, ओहिसँ ज्यादा प्रेम यहाँसँ करै छियै। यहाँ केहन बात कहै छै, यहाँ छोड़ैवला बात नहि। कोनो दिल दुखा जाइए कि यहाँसँ हम बहुत प्रेम करै छी, हदसँ ज्यादा। देखी देखी देखी, अरे तोरे, रह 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 रह, अरे बाप रे बाप, जो बापो के नाम इज्जत प्रतिष्ठा तू घिनेले। ए, एहन सुन्दर घर वाली छै घरमे, देखी देखी देखी, जेना गुटुर गु गुटुर गु गुटुर गु। आर अरे बाप, देखी, सब अपना अपना ई रौदामे घरमे छै। एहि दुनूके देखी, कोन खेल। छौड़ी कतने टा छै? हमरा गामके तऽ ई नहि लगै छै ई छौड़ी। एकर बहुरिया केहन सुन्दर छै! आ कोइ जे कहै छै ओकर बहुरिया नोचिए लै छै। अपनासँ जाइ छियै कहबै, ओ तऽ भाग भेलै हम देख गेलियै। अपनासँ जाइ छियै ओकरा कहबै तब बुझतै ओ। हमरे टा बाते बुझै छै ओ। देखी, अरे बाप, देखी देखी, हे भगवान, जो नहि सुधरबै तू। कतेक नसीब खराब केलियै। आब ओहो कोन करम जरनी तोरा सङ्गे छौ, आब थाह नहि छै। जो, अरे बाप, हैया हे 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 दे, नहि देखल अछि। एकटा उठू ने, देखै छियै कोइ आबै छै कि केना। ए, नहि छै कोइ कतै। नहि, अखनी रौदा छै, नहि बुझै छियै? एहि रौदमे के एहि हेतै? रौदमे के अपनो हेतै? आरके जमाना अखनी दोसर छै, नहि बुझै छियै हमरा? रौद छै ने, एहि रौदमे सब घर घर हेतै। यहाँ रहै अपनो छियै ने। आरके के बुझऽ गेलै, बादमे चौरीमे धान आड़ि पर छै। यहाँ के हम भरि पाँच के धेने रहै छी ने, तऽ हमरा ई रौद नहि लगैत रहैए, बुझि पड़ैत रहैए शीतल हवा लगैत रहैए, एकदम भीतरीके राहत भेटैए, ठण्डक भेटैए। हमरा की तऽ कहबै? मन नहि कहैत रहै छै हमरो अहाँके छोड़ैके। हमरो नहि मन करैत रहैए अहाँके छोड़ी, लेकिन करबै की? मुसीबतके जड़ि छै ने घरमे। ओकरा तऽ जेबै कहियो बिख खिया कऽ मारि देबै, नहि हेतै तऽ भगा देबै ठोठिया कऽ, नहि राखबै हम यहाँके। बड्ड प्रेम करै छी, बड्ड चाहै छी अहाँके। हमहूँ अहाँके बहुत चाहै छी। एकोटा घास रह दै छै? सभटा घास काटि लै छै, केला तेला सब काटि लै छै। एहिठिनका एहिठिना के आदमी सबके जे गारि पड़त, भरि कोर लगतै। यऽ देखी तऽ, धानो काटि लेना है। ककर बाप के वीरता हरण कऽ लेने छै, हम क्या ने गेलियै। सब पे लागै छै वीरता इएह छियै, आबि कऽ सरकारी माल छै जे आबि कऽ काटि लै है। बाप रे, दुनिये जमाना बगैर कहना हम छोड़बै जान। ओकर का भैंस के पेट में काउछरी धरि देतै, काउछरी ढोरिया कटा देबै हम। एतै छै ओकर गम खलना के घर वाली। रानी सब। कनिया, कनिया ना सुन ना। हाँ हाँ भाई। आना आब ना, कहै छियौ ना, आब ना। जुलूम भए गेलै जुलूम। कथी भेलै? कथी सुन भेलै? कहै छियौ। हाँ। बाप रे, राम खेलन। हाँ। ओकर चरित्र तऽ कनि मनि बुझने हेब। हाँ भाई। लेकिन बाप रे बाप, एकटा छौड़ी जे हमरा गोढ़ा नहि छै ओहि कत, हाँ। हाँ। गोढ़ा। हाँ। ओहि यार पर ठीक ठीक रौद में ऊ छै, एकटा छौड़ी छै, भरखर के छौड़ी छै आ दुनू टा कना कना करै छै। कनिया हमरा नहि देखल गेल अपना आँखि लाज से, तब ओहिठिना मन भेलै जे अर्रा के खसि ओ पड़ी। तऽ छै छौड़ा छौड़ी। ओहो छ तोरे घर वाला आराम खेलना। हमर घर वाला छै? हाँ, एकटा छौड़ी छै, ओकरा हम नहि चिन्है। चल तऽ भाईजी, कनि आइ हम जा ना तू, हमर गोढ़ा नहि छै, धान जे खसि हाँ, पड़ल छै एतऽ से हटतै तऽ कनि हम छुआ जेबै। बाप रे। आइए हम नहि छोड़बै। रह ना, जाइ छियै, पिछड़ि गेलियै तखनियो खेल। की कहब, दिमाग नहि काम केलकै हमरा लाज से तऽ सोझे। आइए हम जे बोजर खसुआ के नाना गाम के रास्ता के ओहि साइड, ओहि साइड, ओहि हम साइड। देखा देबै। आइए हम नहि छोड़बै। ये कतऽ छै तोर फुट्टा के जनमल रहो? छोड़बै नहि माय गे माय। गई बोजर खसुआ छोड़बै खसिया ही गई गई नी पुत्र आही के बेटी बोजर खसुआ। चल आ तऽ। छोड़ ना, बेसी बुझै छी आ तू। तऽ नाना गाम के रास्ता के छोड़, है छै कि सीधा है छै, देखा देबौ यौ। ये छोड़ ना, तोरा कहै छौ, देखी। ये छोड़, छोड़बो। ये जाय वाला बात भए तो से हम तोरा ए चतबै चुलठी छियौ। नोच लेबो बेट खौकी के जनमल। कहै छौ छोड़ ना। हम खून गरम कऽ देला यऽ ई तो छिया हवा तोरा हम तोरा हम चिन्ना छी। बात पहिले बुझ ना, पहिले बात ना। कथी हे छै? तेरी माँ, ए, गई, गई, गाय, ई घर में तऽ मियाँ बाप ओकरा है, कथी हाँ, मारै? हमरा नहि कुछ कह। ओकरा अपन कथी मारै? सेक से गई, हमर सास ओहिना जतऽ गई, उ तऽ छौरा छै गई, तऽ लाज नहि हो? हमरा मियाँ लाज बाप नहि के छै, पगड़ी तोरा तार लाज करै नहि छी, छै, आँय? अपन कसैत ले ने, ओइ हम बजर सब सही आबै फुट्टा, छियौ। बजर खसुआ, हमरा मे कथी कमी छै, ओकरा मे कथी के पूरा छै तू ओकरा लग गेली? से नहि छै बात, से नहि छै। तो कोन बात छै? ओकरो से लव करै छै, प्रेम करै छै, तू बाते ने बुझै छी। बजर खसुआ। तेरी में तू तऽ बोलै छै, एक झापड़ देबो के मुंह बंद कर। दे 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 दे, चोरी ऊपर से सीना सीना झोरी, सीना झोरी करबी। बो भए के सैं के मारबी हैं? तू। बा भए के तऽ केहन केहन कथी कर दे, सीता मारे रावण कर घमंड तोड़ दे, तू कथी छी? तू कथी छी? रावण के ने तोड़लकै, राम के ने तोड़लकै। एकरा राम खेलन के तोड़ सके है ना? फूल छू अभी तोड़ या सके तू बेसी बेसी तोड़ सके छै ना? बेसी नहि बुझ, से हम कहै छियौ तोरा गई हम। अता अता तू अता अता। कथी हमरे कहै छी से ओकरा? पसंद हो तोरा? ओकरा छोड़ दे, ओकरा तोर कुछो नहि से कहि। कथी हमरा ओकरा पसंद कुछो नहि भाई कहि। भाई, तोर से तो कभी हम छोड़ दो, अपन से के नहि लड़का के जनमल अपन से के सैत दादा ओकरा हुआ कथी अथी मारे? वाला बाजर खसुआ। ओकरा कथी लए मारै लए जाइ छी? अपन से के सैतल नहि छै लौगला। हाँ गे राम खेलिया नक चौकी गे मुंह बाली अपन नचिया मुँह के नच लौगला, अपन लेबो। मुँह बड़ नीक छौ। साई खाओ की तो ना छोड़ी ना, साई ध्यान ना। डाही। अपने अपन लोग से चलो के कर, अपने चल जेते, छोड़ी नहि। अपन से के सैत ने अपन तोर से एतौ तऽ छोड़ि देबौ। अपनी साइड में सिया को फेर भी बाबू के- जे भी जे भी जो जो अखनी, जो अखनी। जे भी गई, रुक ना गाय साउतीन का जनमल, रुक ना। हे साउतीन ये गाय हाथ नहि में पर। लकवा मार दै छौ। हे तेरी में सुन। साउतीन ना से हमरा गाय नहि पड़तौ। इशारा देबी? हाँ? ले ना, कहलियो जे आब नहि कहुना करबै, तू मन स्थिर न कहिया कर। सुधरबे? कहिया सुधरबे? दुनिया कतऽ से कतऽ गेलै, तू जतऽ तक आरे आर पर गेला। कतौ से आबै छियै तऽ साँझे कहै छियै हमरा डाँढ़ में दर्द करैया, पेट में दर्द करैया। अरे कोन फूटा, अब ओकरा दर्द नहि करे, ओकरा बड़ रस कर लगे हो ओतऽ तक। ओ कहाँ कहै छै दर्द करै छै? दर्द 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 एना करे है, दर्द एना करे। गो बा गो गो। एना। ओ कहाँ कहियो कहै छै दर्द करै छै? पकड़ेला कनिया। हाँ बाबू, कथी की? कहबै बाबू? रौ। हमर करम जरि गेल। नहि गेलो तोहर चल कृत नहि गेलो। घर के बात बुझै छी कहे ना? घर के बात की बुझते? घर के बात की बुझते? गौ तोही टा छोड़ा छी सौंसे टोल में, तोही टा छोड़ा छी। कतौ से जरल मरल आबै छै तऽ ए ओहू से सुंदर घर वाली छै ककरो सौंसे टोल में। सुन्दरे रह रह- देख के की रहबै, सुन्दरे देख के धोइ दे की। हमरा टांग जगह छौड़ी के मुंह। वएह बड़ नीक छै, ओ हमरा मन से चाहै अहिना छै। क्या कहता, चारि टा के तू छोड़ली रे आ फेर तू पाँचम में चुप ना, कोना करै छी प्यारा भैया का? तब लोग केना सुने तो तब केना हेतै? दीनानाथ भगवान, तू के करै छी? मरि जाउ। तू एहन से घर कभी बना के कथी लए इंसान शराब दै छी? करब। के रे उ छौड़ी रे? के तोरा जाल में फंसि जाइ छै? ककर कर कपाट डहल रहे रे और ने कतौ रे चुप न खानै छी कथी ले चुप न चुप नहीं रहबै चाहे हम नहीं रह अपन चल जा जेबो कर तब ओकर मन ठीक हेतै जेबो तोरा कर पर गाली करैत रही हमरा घर में फूटा नहीं है तोरा घर में की फुटा नहीं करै छौ तोहर तऽ चलि तेहन छौ ने जे सौंसे गाम तू चलि दुनिया जेतै करै। तेहन नटीन छै ने ओ जाइते रहै छै रहतै जेतै ने तऽ रहि के की करतै ने ओ रहि के ना करतै की जादे हमरो हलुक भए गेलै मारे ने खेलियै गरह तक कटि गेलै गरह कटि गेलै तोरा तऽ ओ तोरा कोन गरह लागि जेतौ शनि गरह जेना लागि जेतै तेना लागि के तोरा गेलै आब आब फेर हमरो आरके जर हेबै फेर तऽ ओ जर भए के देखिए के मारैत मारैत देह हाथ फुला देलकै बेचारीके ठीके रहै मारने आब रिश्ता हमर पर चलि जेतै गलती तऽ हमरे छै घरवाली तऽ देखै लए नीके छै हमरा कोनो बेजा छै गलत हमरे छै छौड़ी सबके केकरा विश्वास करी कते हमरा घर परिवारमे खटै छै अपना सुतल रहै छै मरद जकाँ आ मरद जकाँ उठि कऽ काम करै छै जेना जनी जाति सुतल रहै छै आ मरद नहि काम करै छै तहिना अपना सुतल रहै छै आ जनी जाति हमर काम करैत रहै छै सबटा गाय माल गोबर कर जाइ छै फुलचौबीके मना कऽ लाबै आइ बुद्धि बढ़ि गेलै कुछो छै तऽ घरवाली घरवाली ई अवसर छोड़ि देबै ने आनि विरोगसँ कोनो ना बिख माहौर खा लेतै बाप रे बड़ी टाके पाप लिख जतेक दर्शक महानुभाव छियै सबके प्रणाम करै छी ई वीडियो जे हमसब बनेलियै एगो मनोरञ्जन खातिर मात्रे बनेलियै ताहि दुआरे अपने सब देखू मात्रे मनोरञ्जन उठाउ जे करम हम केलियै से करम नहि करबै नहि तऽ घर बर्बाद भए जायत ताहि दुआरे हम प्रणाम करै छी हम राम खेला यदि ई वीडियो अपने सबके नीक लागत लाइक शेयर सब्सक्राइब करबै आओर बेल आइकन घण्टीके दबा देबै कमेन्टसँ हमरा सब जानकारी कए देबै जे अपने सबके केहन लागल ई वीडियो मनोरञ्जनवला वीडियो बनेलियै ताहि दुआरे नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।